हेलो फ्रेंड्स, हम छी धीरज। अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल धीरज स्टडी में स्वागत छै। हम अहाँ सबके लेल लेके आयल छी मैथिली 50 मार्क्स के most important objective questions and answer, जे कि 2020 20 एग्जाम के लिए बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट छै, जे कि कल मैथिली के एग्जाम होयवला छै साइंस और कॉमर्स वाले के, और 50 मार्क्स के जे कि लेके आयल छी मैथिली 50 मार्क्स के, ठीक छै। तऽ ई वीडियो बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट छै साइंस, कॉमर्स और आर्ट्स तीनू वाले के लिए, मतलब तीनू के लेल बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट छै। और पूरा हम अपना गेस करके ई मैथिली के ऑब्जेक्टिव बनेले छी, ठीक छै। तऽ अहाँ सब पूरा के पूरा देखू, अहाँ सब देखब तऽ एग्जाम में यही सब जे जे हम बता दै छी अभी, वही अहाँके एग्जाम में आयत। हम जितना भी अभी तक गेस देले छी, हम हिस्ट्री, पोलिटिकल साइंस, जितना जितना सब्जेक्ट के हम गेस देले छी, अभी तक एग्जाम में टकरा गेल छै। जितना हिंदी के भी देले छी, पूरा के पूरा टकरा गेल छै। अहाँ हम 100 में जे दै छी ऑब्जेक्टिव, ओहिमे से 53 गो टकरा जाइ छै, जाहिमे से मतलब कि अहाँ जाहिमे से 50 गो को एग्जाम दैके छै। इसी तरह 57 गो हिस्ट्रीमे देले छली, जाहिमे से सॉरी 120 देले छली हिस्ट्रीमे, तऽ 157 गो टकरा गेलै। तऽ मतलब अहाँ सब समझू कितना ज्यादा इम्पोर्टेंट छै। नहि अहाँके विश्वास होइ तऽ अहाँ जाके मिला लू हमर हिस्ट्रीके जे देले छी या पोलिटिकल साइंसके अहाँ मिला लू, आओर जे एग्जाममे पूछले छै ओहिके मिला लू, तब अहाँके विश्वास होतै। तऽ हम ज्यादे अहाँ सबके टाइम नहि लेब, चूँकि अहाँके पास बहुत ज्यादे कम टाइम छै। तऽ अहाँ पहिले सबसँ ज्यादे समझू कि वहाँके अहाँके उत्तर देत। जैसे भाषामे रहत, भाषामे हिन्दी या इंग्लिश लिखै छियै ने, तऽ अहाँ सब वहाँ लिखब भाषामे तिरहुतिया या देवनागरी। तऽ तिरहुतिया न लिखके अहाँ जा सबसँ ज्यादे बेहतर रहत देवनागरी अहाँ सब लिखब, ठीक छै। मैथिलीके देवनागरी अहाँ लिखब भाषा, वहाँ मैथिलीके हिन्दी न लिखब, न मैथिली लिखब, मैथिली हिन्दी न लिखब। अहाँ सब ज्यादे, अहाँ सबके ज्यादे मैथिली नहि आबै है, नहि आबै छै, तऽ अहाँ सब देवनागरी लिखब। तऽ ओहिमे थोड़ा हिन्दीमे हिन्दी लिखके ओहिमे थोड़ा मैथिलीमे मतलब कि दीर्घ ई सब लगा सकै छी, मतलब कि ये विसर्ग लगा सकै छी, तऽ थोड़ा मतलब कि ये लिख सकै छी। तऽ अहाँ देवनागरी लिख लिपि लिख देब, ठीक छै। देवनागरी, मैथिली हिन्दी न लिखके भाषामे देवनागरी लिख देब, ई बातके ध्यान रखू। तब आब आ गेल छी प्रश्न पर। देखू, प्रश्न रहत निम्नलिखित वैकल्पिक उत्तर में सँ सही उत्तर लिखू। निम्नलिखित वैकल्पिक उत्तर में से सँ सही उत्तर लिखू। तऽ पहिला प्रश्न बोलल छै, ई सब जितना देले छै गेस करके 2020 एग्जाम के लिए बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट छै। मिथिलाक सांस्कृतिक परंपरा क रचनाकार छथि। मिथिलाक सांस्कृतिक परंपरा क रचनाकार छथि तऽ के छथि? तऽ श्री अमरेश पाठक। मिथिलाक सांस्कृतिक परम्पराके रचनाकार छथि तऽ श्री अमरेश पाठक। 2 नंबर प्रश्न, राम वन्दनाके रचनाकार छथि। राम वन्दनाके रचनाकार छथि तऽ डी नंबर गोविन्द दास, ठीक छै। राम वन्दनाके रचनाकार गोविन्द दास। जे जे बतेले छी यही पूछत एग्जाममे, एक्स्ट्रा कुछ नहि पूछत। ई चैलेंजके साथ हम बोल रहल छी अहाँके। ललित, ललितके रचनाकार छथि तऽ ललितके रचनाकार छथि तऽ ऑप्शन सी रामजानी। ललितके रचनाकार छथि रामजानी, ऑप्शन सी भऽ जायत। 4 नंबर, प्रतिवादक स्वर कविता किनकर रचना अछि? प्रतिवादक स्वर किनकर रचना अछि? तऽ 4 नंबरके ऑप्शन बी भऽ जायत रामकृष्ण झा किशुन। रामकृष्ण झा किशुन प्रतिवादक स्वर। 5 नंबर, सीमंत नीति क रचनाकार छथि। सीमंत नीति क रचनाकार छथि तऽ सीमंत नीति के रचनाकार के छथि? तऽ ए परमेश्वर झा, ठीक छै, परमेश्वर झा भऽ जायत। 6 नंबर, द्विरागमन, द्विरागमन क रचनाकार छथि। ई जादे अहाँके 2019 में प्रश्न पूछले, कन्यादान क रचनाकार के छथि? तऽ ई बार ई कन्यादान भी याद रखू आ द्विरागमन भी याद रखू। तऽ द्विरागमन के रचनाकार के छथि? तऽ हरिमोहन झा। आ कन्यादान के रचनाकार के छथि? तऽ हरिमोहन झा। दुनूके हरिमोहन झा भऽ जायत, ठीक छै, ई दुनू याद रखू। तऽ द्विरागमन के रचनाकार छथि तऽ हरिमोहन झा। 7 नंबर, चंद्रनाथ झा मिश्र अमर के रचना अछि। चंद्रनाथ झा मिश्र अमर की रचना अछि तऽ 7 के की भऽ जायत? युग चक्र, ऑप्शन बी भऽ जायत युग चक्र। 8 नंबर, अहाँ सब हमर चैनल पर न्यू छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देब, ठीक छै, सब्सक्राइब करब नहि भूलब। आओर अहाँ सब अपन दोस्तोके पास शेयर करू ताकि कोइ दोस्तके मैथिलीमे कम नंबर नहि आबै, किसी तरह किसी वजहसँ फेल ना हो जाए। तऽ अहाँ सब सभी अपन दोस्तोके शेयर कऽ दियौ, ठीक छै। अहाँ सभी जगह ग्रुपमे भी शेयर कऽ देब। अहाँके वीडियो नीक लागल होइत, अभी लगै नीक लागै छै तऽ अहाँ वीडियोके लाइक जरूर करब, कमेंटमे हमरा बतायब। कोइ भी प्रॉब्लम होइत तऽ हमरा कमेंटके थ्रू अहाँ हमरा पूछि सकै छी सवाल। हम कमेंटके पूरा कमेंटके हम पढ़ै छियै, सबके जवाब दै छियै। 8 नंबर कीर्तिलता एवं कीर्ति पताका, ई ज्यादा इम्पोर्टेंट छै। कीर्तिलता एवं कीर्ति पताका क रचनाकार छथि, तऽ के छथि? तऽ 8 के अहाँके भऽ जायत ऑप्शन डी विद्यापति। विद्यापति कीर्तिलता अहाँके पूछत कीर्तिलता क रचनाकार के छथि या कीर्ति पताका क रचनाकार के छथि, तऽ हम दोनो जोड़ देले छी, कीर्तिलता एवं कीर्ति पताका क रचनाकार के छथि, तऽ विद्यापति ऑप्शन डी भऽ जायत। 9 नंबर धर्म शास्त्रमे स्पष्ट लिखल अछि एहन ब्राह्मण ठीक चण्डाल, कोन पद्यक पाँति अछि? मतलब धर्मशास्त्रमे स्पष्ट लिखल अछि एहन ब्राह्मण थिक चण्डाल, कोन पद्यक पाँति से अछि? तऽ की भऽ जायत? तऽ 9 नम्बरके भऽ जायत ऑप्शन बी मुसरी झाके भऽ जायत। धर्म मुसरी झा मतलब कि जब एहिके पढ़ा देले छी, अहाँ नहि देखले होबै तऽ सबके पढ़ा जे हम देले छी ओहिमे सब्जेक्टिव, तऽ एहिके जे जे ऑब्जेक्टिव पूराके पूरा मैथिलीके हम कोर्स करबा देले छी, अहाँ सब जाके देख लू। आओर मैथिलीके लास्ट वीडियो दे रहल छी, ठीक छै, मैथिलीके लास्ट वीडियो देख रहल दे रहल छी। साइंस कॉमर्स वालेके, आर्ट्स वालेके एग्जाम मैथिलीके थोड़ा टाइम छै, लेकिन साइंस वालेके कल ही छै, तऽ ई साइंस वालेके लास्ट वीडियो छै। तऽ अहाँ सब जे नहि देखले छी सब्जेक्टिव, हम इसी तरह लिखके गेस करके देले छी, तऽ अहाँ सब देख लियौ। आइके आई बटनमे भी मिल जायत आओर डिस्क्रिप्शन बॉक्समे भी मिल जायत, तऽ अहाँ सब जरूर देख लू। तऽ देखू, धर्मशास्त्रमे स्पष्ट लिखल अछि एहन ब्राह्मण ठीक चण्डाल, कोन पद्यक पाँतिसँ अछि? तऽ अहाँके की भऽ जायत? 9के मुसरी झा। 10 नंबर बाबक संस्कार क रचनाकार अछि, बाबक संस्कार क रचनाकार अछि, तऽ 10 के ऑप्शन भऽ जायत ऑप्शन सी हरिमोहन झा बाबक संस्कार क रचनाकार अछि छथि। 11 नंबर ई बाल वृद्ध आ राजा भिखारी सबके कैलक अछि मस्त सारी, मतलब ई बाल वृद्ध राजा भिखारी सबके कैलक अछि मस्त सारी, कोन पद्यक पाँतिसँ अछि? तऽ ई भऽ जायत 11के ऑप्शन ए हेमन्त गीतके, ठीक छै, हेमन्त गीतके छै। हेमन्त गीतमे सब वृद्ध बच्चासँ लेकर वृद्ध तक, जवान तक, सब भिखारी तक सब खुश रहै छै, सब किसान तक मतलब खुश रहै छै। मतलब एहिके पढ़ा देले छी, नहि देखले छी सब पढ़ लू, मतलब सारांश बता देले छी एहिके। तऽ अहाँके ई भी बता देले छी सारांश वीडियो 2020मे की की इम्पोर्टेंट छै, अहाँ सबके सब देख लियौ, सबके प्ले लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समे मिल जायत। 12 नंबर थर्मसक चाह क रचयिता छथि। पहिले अगला प्रश्न पूछले छलै फजलुर रहमान हाशमी क रचना छथि, तऽ थर्मसक चाह, ठीक छै। तऽ इसी तरह एहिके प्रश्न पलट के एहिबेर पूछत, थर्मसक का चाह क रचयिता छथि, तऽ फजलुर रहमान हाशमी ऑप्शन सी भऽ जायत। 13 नंबर चंदा झा क रचनाकार छथि, चंदा झा क रचनाकार छथि, तऽ रावण अंगद संवाद चंदा झा के रचना छै, ठीक छै, तऽ ऑप्शन 13 के सी भऽ जायत। अगला नंबर प्रश्न 14 नंबर पुरुष परीक्षा, पुरुष परीक्षा ककर लिखल गेल अछि? पुरुष परीक्षा ककर लिखल गेल अछि? तऽ अहाँके 14 के भऽ जायत ऑप्शन सी चंदा झा के पुरुष परीक्षा लिखल गेल अछि, ठीक छै। वीडियोके लाइक कऽ दू आ जे चैनल पर न्यू आयल छी चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ देब धीरज स्टडी ट्यूब। देखू 15 नंबर मातृभाषाक माध्यमसँ शिक्षा क रचयिता छथि, मातृभाषाक माध्यमसँ शिक्षा क रचयिता छथि, तऽ 15 के ऑप्शन भऽ जायत डी श्री प्रेम शंकर सिंह। मातृभाषाक माध्यमसँ शिक्षा क रचयिता के छथि? तऽ श्री प्रेम शंकर सिंह। 16 नंबर श्री राम नरेश सिंह क रचना अछि, श्री राम नरेश सिंह क रचना अछि, तऽ 16 के की भऽ जायत? एकटा टूटैत बान्ह, एकटा टूटैत बान्ह श्री राम नरेश क रचना अछि। 17 नंबर भागीरथी शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। एहिबेर ज्यादा इम्पोर्टेंट रहत पर्यायवाची, विपरीतार्थक और संधि विच्छेद। और एक्स्ट्रा पूछत तऽ अनेक शब्द, मतलब एक शब्दक बदले नहि, अनेक शब्दके बदले एक शब्द ई पूछत, ज्यादे पूछ देत, लेकिन ज्यादे 3 पर्यायवाची, विपरीतार्थक और संधि विच्छेद तीनू ज्यादे इम्पोर्टेंट छै। तऽ भागीरथी शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। तऽ भागीरथ देखू अहाँ पढ़ू, भागीरथ गंगा गंगोत्री नदी, तो भागीरथ शब्दक पर्यायवाची शब्द की होइत अछि बताउ? तऽ की भऽ जायत? तऽ गंगा ऑप्शन बी भऽ जायत। 18 नंबर प्रकाश शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। तऽ प्रकाश के इजोत, उजाला, रोशनी, ए एवं सी दुनू, तो यहाँ पर ऑप्शन ए और सी दुनू भऽ जायत, इजोत और रोशनी प्रकाश के कहै छै। 19 नंबर सूर्य, हाँ 19 नंबर सूर्य शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। तऽ सूर्यके देखू, सूर्यके रवि, रव, रवि और रव। अब यहाँ समझू ई दू दू गो रवि छै, तऽ एहिमे दीर्घीकार छै आओर एहिमे हर्षिकार छै, तऽ की भऽ जायत? तऽ यहाँ पर 19के की भऽ जायत बताउ? तऽ ऑप्शन सी भऽ जायत रवि, हर्षिकार वाला भऽ जायत, र आ व हर्षिकार रवि। तऽ यहाँ अहाँ सब हर्षिकार दीर्घ मतलब हरेक चीजके ध्यान रखब, ठीक छै? जे नहि स्पीड बनाबैके कारण गलत कऽ देब। तऽ ई सब अहाँ पूरा ऑप्शनके पढ़ि लेब एग्जाममे, ओहिके बाद बनायब। 20 नंबर, मीना शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। मीन, सॉरी, मीन शब्दक पर्यायवाची शब्द लिखू। तऽ मीनके मास, जलचल, घड़ियाल आओर दादुर। तऽ यहाँ पर मीन मतलब मछलीके कहै छै, माछके, मैथिलीमे माछ कहै छै मैथिलीके, ठीक छै? तऽ मीन मतलब माछ, ऑप्शन 20के ए भऽ जायत। 21 नंबर, स्वतंत्र शब्दक विपरीतार्थक शब्द लिखू। आब उल्टा शब्दमे आ गेली, विपरीतार्थक शब्द। स्वतंत्र शब्दक विपरीतार्थ शब्द लिखू। तऽ स्वतंत्रके आजाद, राजतंत्र, परतंत्र, लोकतंत्र की होइ छै? तऽ अहाँके भऽ जायत 21के की भऽ जायत? तऽ यहाँ पर परतंत्र भऽ जायत, स्वतंत्रके परतंत्र भऽ जायत, ठीक छै? तऽ अहाँ बहुत ज्यादा इम्पोर्टेंट छै। 22 नंबर, अनुपस्थित शब्दक विपरीतार्थक शब्द लिखू। अनुपस्थितके अपस्थित, अनपस्थित, यथास्थित आओर उपस्थित। तऽ की भऽ जायत अनुपस्थितके? ऑप्शन डी भऽ जायत उपस्थित। वीडियोके जे नहि लाइक कऽ लै छी, वीडियोके पहिले लाइक कऽ दियौ, ठीक छै? इतना मेहनतसँ हम लिख लै छी, बहुत ज्यादा टाइम लागल गेस करैमे। योगी शब्दक विपरीतार्थक शब्द लिखू। योगी शब्दक, तऽ योगीके भोगी, आओर यहाँ देखू हर्षिकार दीर्घिकार भोगी, साधु, आओर यहाँ साधुमे भी हर्षिकार दीर्घिकार लागल छै, ठीक छै? तऽ यहाँ पर योगी शब्दक विपरीतार्थक शब्द होइत अछि, तऽ यहाँ पर की भऽ जाइत अछि कि ऑप्शन बी भऽ जायत भोगी। देखू भ ओकार ग दीर्घिकार भोगी, ऑप्शन बी। 24 नंबर, अमावस्या शब्दक विपरीतार्थक शब्द लिखू। अमावस्या के पूर्णिमा, पूर्णि, आ यहाँ देखियौ पूर्णिमा, पूर्णवासी, पूर्णी। तऽ यहाँ पर हर्षित डिग्री के बार बार बात मतलब बोल रहल छी, ध्यान रखू हर्षित डिग्री के डिग्री के। तऽ यहाँ पर 24 के भऽ जायत ऑप्शन बी पूर्णिमा। प प दुर्गुकार न प दुर्गुकार र संयुक्त टवर्गी न हर्षिकार म आकर पूर्णिमा, ऑप्शन बी भऽ जायत। 25 नंबर, प्रत्येक शब्दक संधि विच्छेद लिखू। तऽ प्रत्येक प्रति जोड़ एक, एक प्रति जोड़ एक, प्र जोड़ तेक, प्रत्यय जोड़ एक। तऽ यहाँ पर भऽ जायत की भऽ जायत? प्रति जोड़ एक, ऑप्शन बी भऽ जायत प्रति जोड़ एक, यहाँ ऐक है, तऽ ध्यान रखू। 26 नंबर, निष्फल शब्दक संधि विच्छेद करू। निष्फल शब्दक संधि विच्छेद करू। तऽ निः जोड़ फल, निस जोड़ फल, निस जोड़ फल आओर निष्प जोड़ फल। तऽ की भऽ जायत? तऽ यहाँ पर निः जोड़ फल भऽ जायत, ऑप्शन ए निः जोड़ फल, ठीक छै? तऽ 26के ऑप्शन ए। 27 नंबर, महेंद्र शब्दक संधि विच्छेद करू। तऽ महाजोर इंद्र, महाजोर इंद्र, महाजोर इंद्र, मतलब सब हर चीज दीर्घ ध्यान रखब। तऽ हम बात मात्र आंसर बता दै छी, 7के ऑप्शन सी भऽ जायत महाजोर इंद्र, महाजोर इंद्र, ठीक छै? उसके बाद 28 नंबर, विद्यालय शब्दक संधि विच्छेद करू। तऽ विद्या जोड़ आलय, विद्य जोड़ अल्लय, विद्य जोड़ लय, विद्य जोड़ अल्लय। तऽ यहाँ पर ऑप्शन ए विद्या जोड़ आलय। 29 नंबर, ईश्वर में विश्वास, ईश्वर में विश्वास नहीं केनिहार अनेक शब्दक एक शब्द लिखू। मतलब ईश्वरमे विश्वास नहि केनिहार अनेक शब्दक एक शब्द लिखू। तऽ जे ईश्वरमे नहि विश्वास करै छै ओकरा की कहै छै? तऽ आस्तिक, नास्तिक, साधु या अघोरी। तऽ नास्तिक कहै छै, ऑप्शन बी भऽ जायत। उसके बाद चलै छी 31 नंबर प्रश्न, सॉरी 30 नंबर प्रश्न। 30 नंबर प्रश्न की बोलल छै जे जकर शत्रु नहि जनमल छैक अनेक शब्दक शब्द लिखू। मतलब जकर दुश्मन नहि छै एको गो, की कहै मतलब की कहल गेल अछि? तऽ यहाँ पर अजात शत्रु कहै छै, जकर शत्रु मतलब जकर दुश्मन एको गो नहि छै। तऽ अहाँके वीडियो लागल नीक होइ तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, ठीक छै? ओहिसँ पी डी एफ हम अहाँके कल देब सुबह मॉर्निंगमे। तऽ एहिके हम आंसर भी एहिमे डाल देले छी, अहाँ सब आंसर लागि बोलै छी तऽ आंसर भी डाल देले छी एहिबेर। तऽ पी डी एफ लै चाहै छी तऽ हमर टेलीग्राम ग्रुपमे आ व्हाट्सअप ग्रुपमे जे नहि ज्वाइन हो गेल छी तऽ ज्वाइन हो जायब, ठीक छै? मिलब अहाँके अगले टॉपिकपर। आओर हँ, अहाँ सब एग्जाम दऽ कऽ आबै छी तऽ हमरा अहाँ क्वेश्चन जे पूछै छै ओ क्वेश्चन अहाँ नहि भेजै छी, तऽ अहाँ सबसँ पहिले आउ आओर क्वेश्चनके फोटो अच्छे से घीचू या एहिके स्कैन कऽ के पी डी एफ बनाउ आओर पी डी एफ बना कऽ जल्दीसँ भेजू। मतलब एग्जाम जैसे अहाँके खतम होइ छै, एग्जाम जब रूमपर आबै छी तब भी अहाँ कोइ भी काम, अहाँ कमसँ कम कोइ काम नहि करके हमरा कमसँ कम फोटो घीचके भेज दियौ, ओहिके बाद अहाँ दोसर काम करब, ठीक छै? तऽ अहाँ सबसँ पहिले भेज दू। अहाँ सबके कितना बार कहै छी, नहि तऽ हम नहि पढ़ेबै। मतलब कि इतना कह रहल छी अहाँ सबसँ, बस ई काम मतलब माँगि रहल छी कि अहाँ सब एग्जाम दऽ कऽ आबै छी तऽ अहाँ हमरा ओ क्वेश्चनके फोटो घीचके जल्दीसँ जल्दी भेज दू, ताकि हम आंसर की जल्दीसँ जल्दी बनाके भेजू। चैनलपर अपलोड कऽ दै छी। तऽ ठीक छै, तऽ अहाँसभ ई जल्दी मतलब ई काम जरूर करब। तऽ जय हिन्द, जय भारत।